मॉर्निंग वॉक कर के चल एलिए। अखनो तक भैंस माल कोती साड़ी लगाना थे कि न मोगिया चाय ताय तऽ बना देना हेतै। जाइ छियै सड़क सिना पीबा आ तकर बाद कोनो काम करबै। देखी भैंस के अखनो तक कुछो न लगाना छै। या कोने गेलियो उठलिए कि सुतलिए थे या देखी भालियो बर्तन सब ओहिना छै। हम जे भोरे मॉर्निंग वॉक टाइम में जे मोल के गेल छलिए तहिना राखल छै। आले तोली की मानुष के केना ई सुतल हाथी के बच्चा ना छन मन मुंह कान टोक के सुता छै सोजा मन आइ हम सुनै छियै यार। ऊ बड़ जाड़ होइ छै यौ। या आखले सारा दुनिया के जाल है छै बाप रे बाप सोचा हू जाल और गरमा जाम से नहीं जाल। ऊ गरम पानि करि के आनि दुनू मुंह धोबै हम। गरम पानि कर के लाग तब मुंह धोबा। हाँ। बाप रे अजीब शौक छै अहाँ के न। अहाँ के तक चाहियो तो ना बनेना छै। चाय बना देब हम, पहिने गरम पानि करि के आनि दे ना। या तरीका हम तो मॉर्निंग वॉक करके घूम के चल यहाँ तो हमले कोनो काम ला दै छियै न। जाउ नहीं पता छै। मुंह बहुत ठंडा लगै छै यौ। यहाँ तो गरम कर दे हम यार। गरम पानि लऽ के आउ ना। पहिने तो गरम में पानि लाब दे तो थाल के न तो बुझाइ छै मुनसा यही तरीका से चलतै तऽ अहिना करि के चलेबै, अहिना के गुलाम बना के रखबै। यान कन्या हम काटो न जान लिए सारा आइ छी नीक तऽ कुमाले छलिए न तब ठीक छलै के। दहेज देलिए कथी काम करे खातिर? ए ठंडा में पूरा ठंडा काम करेबो तोरा हम, की बुझै छी? कमती में दू चारिटा छौड़ी सबके लाइनो तऽ मांगै छलिए न तोरा जब से बियाह कऽ न तब से मौगी के गुलामी करैत रहू, एने करू ओने करू, आगा निकालू पछाली करू, टांग दे दियो सब काम हमले करत साल मौत की लत होत। लेकिन ने तू कोन कोन काम करै छी? सब काम करेबो तोरा। बाप के हमरा कुत्ता बना के राख देते ना मोय जाना हमरा मन करे छै ककरो मूल्य हम यो कनि पानि गरम हुआ दे ना तब तू बुझे चला हम कि हम करे चोसा। अहिना करेबै सेम काम हम करबै ठंडा में काम, अहिना खेबै आ सुतबै आ मोटेबै। गरम लगै छै ना मूली मोछा चला हमरा कखनो मन करै छै ने मकिया के तऽ लिया गरम पानि। ओ तऽ राखि दू। हाँ कोन हुकुम छै कहू था। अब जाओ खाना बना के लाओ गा। खाना बना के लाबि देबा? हाँ 25 लाख जे दहेज लेलिए ना हम, ई ठंडा में काम नहीं करब, जाके खाना बना के लाओ जल्दी। जात कन्या के गुलामी तऽ करे पड़तै ना। दहेज लेना छै बाल बाल दहेजे के धाक देखाबैत रहै छै ना, लेकिन एक घर छोड़ के हम एक दिन भागा पालतै के भाग देबै हम घर छोड़ के। हम देखै छी तुरंत गरम पानि मांगलक तब के हमरा खाना पका के दे, तुरंत एकरा हम खाना पका के देबै साल के सभी भाई प्याज खेते ओकर बाद फेर उठते कि ना उठते तकर था छै। बेकाल हमरा ई 25 लाख रुपया भए गेल ना दहेज बेकाल हम लए लेलियै। हम नहिए लै छियै ने सएह ठीक छलै। अकल बेटीके जाइत हम छोड़ि देबै नहिलामे चलि आबैत लाबै हम छालके मलो या जलो हमरा ओहिसँ मतलब नहि छै। जो भनसा कला भात कला हाँ तो लगा सब काम हमले कला पड़ै छै ना। भातो दिछल लागे या तरकारियो दिछल लागी हो आगि के तऽ मन हाथ छै ना। आब देखै छियै मत की उठतै कि ना उठतै, एक बेर देखै तऽ पाते ना। हमरा तऽ मन जला के लागि दै छै ना। यहाँ जानी जाइत सब काम हमले कला पड़ै तऽ हमले कला पड़ै छै।